सामान लिखने छी ना? हाँ, लिखले छी। सभे सामान लेने आयब। हाँ, पुड़िया में लिख लेलिए। हाँ। हाँ। अहाँके एगो कहि दै छी जाय घड़ी में कि एतऽ केकरो बैठऽ नहि देब। आइए कस्टमर के हम भगा देबै, बैठो नहीं देबै। कस्टमर एते सामान लेते आ जेते, एतऽ बैठे के नहि। आइ काल्हि जमाना खराब है, छौड़ा सब बैठल सिगरेट पीलक, गलत विचार मन में भऽ जाइ है, ताहि दुआरे केकरो गलत बैठे- विचार हमरा प्रति हो। अही अहाँके मालूम हो ई दुकान हो ना हमरे चलते चल रहल है, नहीं तो अहाँके चलते, अहाँके मुंह के चलते ना एगो कस्टमर नहीं आयत। जे हम अहाँके बोली हब कादन भगा दै छियै। अरे आइ काल्हि के समय नहीं ठीक है, अहाँ नहीं बुझै छियै बात। तऽ हम ओकरा जोरे कथी लवलाइटिस करै छियै? लवलाइटिस नहीं करै छियै, ओकरा जोरे हा हा ही ही हंसी मजाक करै छियै, ई सब हमरा एक रत्ती अच्छा नहीं लगे है। आइ ई दुकानो पर बैठू आ हंसी मजाक करू तऽ अहुला छाती फटी है। छाती नहीं फटत तऽ अहाँ जे केकरो से हंसि हंसि के बात करबै तऽ हमरा छाती नहीं फटत? हमरा छाती फटत। छाती फटी तो चलाम ना अही दुकान। हाँ तो चलाबै छी ना, अहाँ से बढ़िया चला लै छी हम। हमरा से बढ़िया चला लै छी। आ सामान के आनत अहाँ के बाप? जाइ छी ना सामान लाबै ला। सामान ला- अहाँ तऽ जाउ अहाँ सामान लाबू। माथे पर बैठ गेल छी अहाँ एकदम। जाउ अहाँ सामान लाबू। जाइ छी हम। भाषण नहीं करू। आ दुकान पर केकरो नहीं टप देबै, सामान देबै, सामान लऽ के चलि जेतै। नहीं, इहे कस्टमर हाँ। एकरे देबै। आ हम जे कहि देली से ध्यान राखब, बुझलियै? हे हे नहीं तऽ ध्यान राख के दुकाने बंद कर दै छी। हमरे चलते दुकान चली आ ध्यान राखू कादू। अते बढ़िया मेकअप कऽ के एकरे ला रहै छी। देख तऽ छोरा सब अभी केना ए रे भौजी? रे, ठीक है, केना है? एकदम ठीक है। अहाँ सबके सुनाउ ना। अरे हमरा सबके की सुनब, कहलियै हम तऽ अही के सुने अयलियै। हाँ। जा कथी लेब? आ कथी देब? अहाँ सब बोलू ना कथी लेब? अहाँ बोलू ना कथी देब? देखी तऽ मजाक करैत रही है। तऽ मजाक करे में मजा आबी है। से है ना भौजी, कथी ला छियै? वही दुआरे तऽ हम सब दुकान पे आबै छी कि आबै छी। भौजी जरा मजाक कर ले। हाँ। आइए ओहिसे हमर घर वाला कहै छलै एकरा सबके नहीं आबऽ दियै। आइए भौजी। आइ अहाँके लाली काली जकाँ बुझाइया। लाली काली देखा? हाँ। नहीं नहीं, उ नीचा में देखै छी से। हाँ। उ तिलवा है रे। नहीं बुझै हे छी। तिलवा न रे, अन्ना के के डायरी पर आयल। हम तो बढ़िया मेकअप छली कइने। भैया घरे में है? अभी गेली उ अथी दबाई अथी सामान। बंटा चल गेल। हाँ। बात मिलल होगी। सुन ना। दिन भर तो किचिर किचिर कर। दूगो बात मारी ना झटा। झटा मारी? मारी ना। भौजी। हाँ ये। कहली आइ बड़ निमन लगै छी। सचो में? हे हाँ। सा पागल छे। कथी? तो भौजी कहिया खराब लगै छै रे? हाँ, से कह दियो। नहीं, उ तऽ भौजी तऽ पेटे से बढ़िया है। हाँ से तऽ हमरा मालूम है, ओहि दिन हमरा कहबो करे। कल ई कि हाँ, लेबै। ना उ सब खेनाइ छोड़ देली। ई सब खेनाइ छोड़ देली। कहली लॉलीपॉप हवा दे दियो एकरा। लॉलीपॉप? हाँ। दूध वाला, दूध वाला। दूध वाला? हाँ। दूध वाला तो नहीं है, लेकिन चॉकलेट वाला है। तो ओकरे कहै छी दूध वाला की। आ लाउ न होइया। दू गो दू की एगो? एके गो दियौ ना। आ तूने तूने चुस्का। हमरा नहीं अभी लॉलीपॉप खाई। नहीं अब न खाए। हमरा बल्कि देब तऽ बम हवा दे दियौ। हे उड़े जेबा। ई है। हैं? तो ए हा। बम हवा बम। बम तो नहीं हवा। तोरी के कथी रखै छी तऽ? आइए आ कहली पहिनका हिसाब किताब केना है? ओकरा से बुझू ना। कहलिए भौजी छोड़ू ने हिसाब किताब, उ तो होबे करते। हाँ। कहलिए ऊपर में कथी लगेने छी, बड़ चमचम करिया, कनी लग में देख रे। एकर घर वाला ने देखै छी साइज हिसाब से लबै छी सामान। साइज हिसाब से। सुनू ने भौजी, कथी कहलिए अहाँ के? रे बा दुकान में घुस गेली रे। एमे पैसा ले अभी देखते मर्दवा तो देख लेबै। ना नहीं हम देखै छी रे, देखै छी ना भाई भैया। तो सीआईडी में लागल ला भौजी साथे कनी टेना मेनी करै छी सुन ना, हम। भैया जातु ना तऽ हम कब कू कू कहिया? हाँ, निकल जाइए। भौजी बड़ निमन लगै छी, कथी लगेने छी आँखि में? ई हाँ? अथी मस्कारा है। मस्कारा? हाँ। अरे मस्कारा माने मजाक होइ छै, दुनू गोटा आउ ने साइड में मजाक करै छी। ये अभी अहाँ के भैया देखो तो। अरे नहीं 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 भौजी नहीं नहीं, अब हम छी दू सारा में ई सब कू कब अरे कहलहिया। ए, अरे हाँ। भैया आतु ना तो हम कब कू। हाँ जोर से कहिए। आ, तो जोर से कथी हॉर्न फिट कर लो। हम एमे माइनस प्लस जोड़ै छियौ। लागल ना। अरे भौजी ये अहाँ के देह में भीड़ छी त हमरा त कुकू। लगत। आबै छी। कुकू। अरे चुप न, कुकू अखन मन लगत। भौजी। गे दैया, गे दैया। हे, निर्लज्जा सब। हे, ये कोई दिला सब नहीं होया यहाँ सब के? आइए कथी करै छी से लाज होतै? ई घर वाला हो। हाँ। घर वाला है, घर वाला तो इतने टके, घर वाला है। आ, घर वाला ना है, घर वाला के दोस्त है। ये बाहर वाला है। आ लाज ना होया दुकान में। अहाँ जे आबि के जे अंत संत ए ए बुढ़िया चुप। हम सिक्योरिटी गार्ड छियै ओकर। सिक्योरिटी तोरा पैसा दै छौ? हां पैसा नहीं नहीं यार टोला मोहल्ला में जे एहन दुकान खोल के घिनौना काम पर से तो लाज है कि ओहन नहीं? बात केना बजै केना छियै? छै? ई सिक्योरिटी बुझाइ गार्ड छै जेना सिक्योरिटी अपना गार्ड कते दूध के धोल रहै। हां एक करही बहन दूध के धोए छी कि मार गेल तू के हम कथी करै छी से? देखियौ ये भौजी। देखियौ तऽ। कथी नहीं करे छी? दूध आई दुकान में चुम्मा चाटी करै छी त लाज नहीं होइया? चाटी त कथी के मने से बजै छी? दुकान में कथी करै चुम्मा चाटी करी देली कि चुम्मा चाटी लेबे के कोशिश रहली करी? गंजा हे भगवान। ए, सुनू सुनू, अहाँ सब सामान लेबे आयल छी ना? डायरेक्ट सामान के लो। इल्जाम लगाबी छै। डायरेक्ट इल्जाम, सामान लो, चुपचाप जाओ एतना ऐसे। सामान पर तो थू हम कह दे भागल चल, चल चल, तोरा सामान के सामान हम भागल खाए। तू ई सब लिया, तू सब। हे my हम कह दे छै आइ के बाद एकरा दुकान पर अइली ना तो हम अहाँ के जेना से नहीं, बोले नहीं। तो देखियौ तऽ। कहै छै मुँह में राम राम। हे सुनू। सामान बेचै छल देखियौ तऽ लॉलीपॉप बेचै। देखियौ, ए, या, या, लॉलीपॉप लॉलीपॉप। बड़ लॉलीपॉप दुकान में घुसा घुसा कर करे छी। एक दिन के काम हां 10 दिन के एक काम। ए भाई कहै छै मुँह में राम सारी राम। लॉलीपॉप सट गेलौ रे। सुन ने कथी कहै छियै? कहै छै मुँह में राम राम बगल में छुरा, देखे में लगै छै अरे सुंदर। बगल में छुरा ना है, सुन ना। छुना के है छी? अहाँ के छुरा। ए मार हाँ। बगल में छुरा ना है, एहन एहन मौगी के बगल में तलवार है। तलवार नहीं रहतै ना। चलबै है। तोरे जकाँ गलत अहाँ सबके तऽ गलत सोचै के सोचै सोच कथी? अहाँ सबके गलत अहाँ सोचै। 10 टा मर्दाबा के हे, अपना त यहाँ बदनाम करबी केकरो? अहाँ कैला बदनाम करबी? हैं? अरे देखो भौजी आके कुर्सी। हमर कुर्सी टूटत तऽ धरा लेब। वहाँ सब लगाबऽ, ये यार ए, सब हाँ। ओहि चीज से चुपचाप छियै। चलिए माय, दोसर चल। कहीं से कोरि दितै। अहाँ सब कथी समझ तऽ यार यार सब अपन बात तऽ बाप रे बाप। यार हमर डायरेक्ट के यार कहियो। अहाँके एको रत्ती लाज नहि कैला लगैया? लाज लगतै? अहाँ लगा ये काम करै छी से? अहाँ सब दोसर के इज्जत उखाड़बै? एगो घर वाला भऽ गेल छी, 10 टा घर वाला नहि बनेले छी अहाँ हमर जकाँ। घर वाला है। तऽ के हबै? हम लॉलीपॉप घर वाला ना है, झूठ बात, घर वाला जगह है। थू, घिनौना सब चल घर वाला में घर वाला जगह में फर्क है। चल नहीं देबै हम, चल। लॉलीपॉप खेबे गे मौगे। जेने ए भौजी आ टेंशन है, हम सब ठीक है। जेने उदात वाली आ जेने ओकर सास। हाँ दोसर के ऊपर अंगुरी उठबै छै। सुन ना। हाँ के का हम भौजी से बात करियो? तू आ तऽ हम अइये रह तू कहियो कु उहे उहे बात ले ले। भौजी। हाँ यै देखै छी केहन मुँह हे उ सब- खराब है मौगी, उ मौगी खराब है भौजी। अहाँ कते सुंदर छियै। हाँ देखै छी आ ई मौगी के ने जरनी पड़ी तू है। छोड़ू ना ओहि मौगी के, उ मौगी ओहिना ते मुँह कान देखलियै पूरे झगड़ा जकाँ लगैत रहै। अहाँ कथी खायब? आइए भौजी। हाँ। हम तऽ न खाए कैला? कुछो न खाए, अहाँ के खाली देखे लागी मन रहियो बेचैन होई। हाँ, सचो में? बंठा के छोड़ दियौ ना। बंठा के छोड़ दिए? हाँ आ 3 महीना हमरा से बियाह कलू आ 3 महीना अमरवा से बियाह कलू आ 6 महीना बंठेल रहो, 1 साल कट जाए। हाँ। गजब आइडिया है कि ना? हाँ आइडिया तो बहुत मस्त है। तो पहले केकरा से बियाह करबे? पहले ये एकरा से अमर से। जो जो तोरे से कह जो तोरे से बियाह कर। भाई देखे में तोरा से निमन छियै। अरे जो ना सा निमन से त जो ना फाटल पुरान से करगा ना। तो अरे सा तोरो ओकरा पर मन हो रे, हम नहीं जानै छियै। हमरा मन नहीं, हमरा ऊपरे से मन है। ऊपरे से मन हो? जो ना लाइन मार के जो। अच्छा सीआईडी में रह। अरे आबो जो ना। हां जो कली आइए ई कोन फ्लेवर के हवा? फ्लेवर छोड़ू किनका चुसी उता नहीं चुसबै। रे एके गो में चुसै छै दुनू कोई। सात तो बीच में बजै छै केला प्लस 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 जोड़ रहल छी हम। हां सुनू ना खायब? नहीं अभी हम खैलिए। खैलिए? हमरा ने एकटा बात कहै छी। कोन बात कहै छी? कथी कहै छला पहिले हमरा से बियाह करेला? हमरा कहै छलै केकरा से बियाह करब, देखू केहन लगैया। निमन लागल? हां ई त स्ट्रॉबेरी आइ गे मौगी, तोरा जे हम देखै छियौ हमरा पूरा गांव समाज के लोग कहैया। रे बारे बटा कतर से नहीं रे। ये तो रसलीला। हम कथी केलिए? अभी हम तो तोरा रंगल हाथ पकड़ा पकड़ा गेलै तू। कथी हम केलिए? अभी देख रहल छियौ ई छौड़ा सब से तोरा बतियाइत। ए ए चल रे बैठ रे। हाय त हमरा कथी कहै छै? बैठ ना तू। हम कथी भेल? तू हमरा कनिया से इलू इलू करै छै। हम नहीं करै छियौ, हम नहीं करू बाबू। हाय हम हाय इलू इलू हम नहीं करै छियै। एकरा हम लगबे करतै। ए बैठ बैठ। हाय मारते नहीं बैठ। रे भाई जबरदस्ती ओना करै छी। केला करै छै डेढ़ आओ, रुपया आओ, छै। आओ भैया आओ सुना त। हां लॉलीपॉप। ई तोहर कनिया हो? हमर कन्या। आ तू एकर घर वाला छो? हम घर वाला छी। इलू इलू तू करवा के हम सब? आ तू जे बैठ के इलू इलू करै छी से अभी अहाँ के हम बैठ के देख लेलियौ। खाइ छियौ भैया, तू औरो बंद भऽ जा। अभी तक हम दे हे हम के बंद हो? क्रिया खाइ छियौ। हम क्रिया के हमरा क्रिया केला कहबे? अपन क्रिया खो, एकर क्रिया खो, हमर क्रिया नहि खो। हमरा सब पर क्रिया नहीं लगी है। अहाँ कैला एते समझने छी? हाँ। तू चुप, तोरा से तऽ बाद में बदला लेबै, पहिले ई सार सबसे बदला लै छियै। कहते चुप कुछो नहीं। हमर नाम खराब कैले हो पूरा भैया। गांव समाज के लोग हमरा कहैया हो भैया करियो। ओ कि हमर तोर बात कन्या दोसर छौड़ा सबसे बतियाय हो। हाँ तब होता दोसर से फसल हमरा सब ए, ए, खबरदार दोसर के नाम नहीं लिए। तो दोसर से फसल होता। तू बैठ एतऽ, बैठ। कौन है बच्चा मार पीछे? हो लॉलीपॉप लेबे आयल छलियै। लॉलीपॉप लेबे ला आयल छलियै। देखे नहीं छी लॉलीपॉप लेने है। लॉलीपॉप। लॉलीपॉप हमहूँ लॉली अरे निकालियो तोर लॉलीपॉप अभी हम। नहीं हो तो कहै छौ कि बात करायल छली तऽ लॉलीपॉप लेबै तऽ भौजी के नहि कहबै ले भौजी लॉलीपॉप दो जब बात नहीं करबै भैया तऽ आओ, नहि होतै। सुना अरे भौजी झूठ न बोलू, अहाँ अपना घर वाला के हाथ माथे पर हाथ रखू आ क्रिया खाओ। अहाँ के कोनो खराब बात कहली? नहीं नहीं, अभी तक कोनो खराब हो बिया उता छो हो के हमरा छो। अहाँ मर जाए। ए देखलो अहाँ मर के क्रिया खाइ। आप बताबा बिया उता घर वाला से कोई झूठ फूस के क्रिया खाता? हाँ। देख भाई हमरा बेसी बड़बड़ायल नहि करिए से कहि दै छियौ। यार कहाँ से चलि एल? की बोलले? हे तर हे। आठ दिन के बाद हमर दुकान पर टपले ए। तऽ साफ टांग टांग देबौ। ये क्या बाबा, बाबा, बाबा। कस्टमरो भड़का दे भैया। हे भौजी नहीं है। आइ दिन के बाद अहाँ के दुकान के शटर गिराबे पड़त। हम तऽ कहै छी बंद कऽ लू ताला मारि लू। तोरा एहन गई की बहुते एते जा। रे बजर खसुआ तोरा चलते कस्टमर तू गोहर रह गेलै। देखबी तू देखबी चल प्राण के चलै छियौ। ऐन ऐन ई नियर किनेबे दोसर के बतियाइ छै। आ बाऊ बाऊ ई मर्दवा मार देले हो बाऊ। रे रे बंठार बाजू। हमर बात मानल कर, आइ दिन से ककरो नहि टपकते घर में दुकान पर। आइ दिन के बाद हम अपने ही दुकान चलेबे, अपने शटर गिरा कऽ बाजार जा कऽ सामान अनबै आ बेचबै आ जतऽ जाय के होतै बंद कऽ के जेबै। ई मौगी पर छोड़ के नहि जेबै। आब हमरा पूरा दुकान के बुरा देलक, हमर पूरा गहिकी भड़का देलक, टोला समाज में सब हमरा गंदा गंदा नजर से देखे है।